छथिन अखने। कन्या, अहाँ सही बात कहलियै। बेटा से ज्यादा हम अपना बेटी के प्यार दुलार केलहुँ। आब हमर बेटी बियाह कऽ के अपन सासुर चलि जेतै बाप के छोड़ि के। से तऽ ई दुनिया के रीत छै बाबूजी। आइ हमहूँ अपन माँ पापा के छोड़ि कऽ आ एहिठाम एलियन, ताहि तरह फोफी दाइ भी हिनका छोड़ि कऽ अपन घर बसेथिन। ई तऽ दुनिया के रीते छै। आइ देखियौ कन्या, आइ हमरा बेटी के लड़का वाला देखे नहि आबि रहल छै। हाँ, से तऽ हमरा कहलखिन, हम एलियै ये। हमर बेटा पुतहु देखियौ केना केबाड़ में किल्ली ठोकि के घर में पड़ल 8 मन से काटि के। तऽ गलत बात छै। अरे एहन बेटा उसरन में अड्डा हमें नहीं चल जेतै। अरे बाबूजी, कथी लगाइ पड़ै छथिन, नहि पड़थिन। नहीं कन्या, देह जरैया, पाइ पर हम गारि दऽ रहल छी। आइ, देह जरतै तऽ हम गारि नहि देबै ओहन बेटा के। आइ कहियौ, आइ हम जे मौगी जकाँ चाय बना रहल छी, आइ माय के आ भौजाई के प्यार दुलार हमरा बेटी के दऽ रहल छी। आइ बाबूजी, अहाँ चिंता नहि करथिन, हम जाइ छियै, दाइ के तैयार कऽ दै छी। चलू दाइ। ठीक है कन्या, जाओ। हाँ, चल। जाओ कन्या, हमरा बेटी के तैयार कऽ दियौ, लड़को वाला आबिए वाला हेतै। जाओ, हम यहाँ माछा दै छियै, रहै छी। चुनालाल जी, नमस्कार नमस्कार। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। आइयो आइयो, अपने आइयो, पधारियो। गरीब के कुटिया में पधारियो सरकार, पधारियो। चुनालाल जी, आइ। अरे कम से कम ये जो है घर तो बना लेते हैं आप, हैं? कैसा झोपड़पट्टी में रहते हैं, कैसा झोपड़पट्टी में रहते हैं आप, हैं? की कहै छी सरकार, गरीब आदमी छी, कहुना कहुना कऽ के ई कोरो बत्ती सब दऽ के आ कहुना कऽ के अल्बेस्टर दऽ देने छियै तब तक रहै लए। अब बेटा सब है, बेटा सब अपन कमेतै खटेतै तऽ अपन घर और दुआर ये बनेतै। कुर्सी कौन सा कुर्सी लगाए हुए हैं, हैं? 5 रुपए दिया क्या पीस आपको टेंट वाला? 5 रुपए दिया है? देखियो ढोराय बाबू, अरे 5 रुपये दै चाहे 10 रुपये दै, हम तऽ कहुना कऽ के गरीब आदमी छलहुँ, इज्जत राखैके लेल इहो कुर्सी लगा देलहुँ। अब इएह पर पधारियौ। अरे सोफा वाला रखना चाहिए, उसमें कपड़ा जो है उजला कलर का आता है, कवर वाला, वो कपड़ा लगा कर रखना चाहिए था। बुझने नहीं आता है आपको, मुझे नहीं आता। बैसो सरकार। बेटा, हाँ। बैठ बैठ जाओ, क्या करोगे? ठीक है पापा। गरीब आदमी है। ना गर्मी है पापा। कोनो तरह के दिक्कत तो भेले सरकार आबै में? आँय? कोनो तरह के दिक्कत नहीं हुआ है। अच्छा, अच्छा। मुझे की नहीं? हाँ, या। पापा वाटर पिएंगे। क्या? वाटर पापा, वाटर, वाटर। वाटर पिएंगे? हाँ, वाटर। चोला जी पानी दीजिए, पानी दीजिए। बोझिए बोझिए। ए पगला गए हैं आप, पगला गए हैं। कहाँ का पानी ले उठा करके, कहाँ का पानी ले आए? सरकार अपना कल के ही कौन बोझ- ठंडा पानी है कौन कल के 10 बमा चला के आ रखने छलौ अखन। अरे आय चापा आर कल का पानी जो है जौन मजदूर पीता है वो पानी को जो है माल मवेशी पीता है, समझा क्या? समझा? जानवर समझ रखे हैं आप हमको। देखियो सरकार, हम ओते पाई वाला पार्टी नहीं छी जे अहाँ जे फरमाइश करबै उ हम अहाँके आनि के देब। देखियो हम अपना बारे में सबटा परिचय हम दैये दै छी। अरे सोचना चाहिए आपको, हैं? कि आपका जो दामाद होगा वो बैंकॉक में रहता है, हैं? उस पर्सनैलिटी के हिसाब से, उस पोजीशन के हिसाब से आपको व्यवस्था करके रखना चाहिए था, हैं? बिस्लरी का बोतल काहे लाया? देखियो सरकार, बिस्लरी वाला या कोनो वाला बोतल पानि खरीदुआ के अबै आनि के हमरा देत से हम नहीं दऽ सकब, किया तऽ हम गरीब आदमी छी। हम अहाँके अपन पूरा परिचय दऽ दै छी, अहाँ सुनि लिअ। देखियो सरकार, बोलिए। हम बूढ़ ठेर भेलहुँ, कहुना कऽ कऽ ठेला घीच के एक एक रुपैआ कमा खटा के ई कहुना कऽ के घर बनेलहुँ। अब चाहै छी शुभ शुभ कऽ के अपना बेटी के खाली बियाह कऽ दू ताकि ओहो अपन सासुर बसे लगे, बुझलियै? ठीक है, ठीक है, ठीक है। अहाँ जे कह रहे फरमाइश थे करबै से नहीं हैत। की कहलहुँ? कह रहे थे कि मुद्दा पर हम लोग बात कर रहे हैं। हाँ, बाजू ना। ठीक है, बचिया को बुलाइए, बचिया को बुलाइए। हम बजै छी। ज्यादा टाइम नहीं देंगे हम लोग को, टाइम पर टाइम कन्या ये, ये कन्या। हाँ। ए, कालू की सुनू ना, कनी चाय बनल है, कनी चाय छानि के, हाँ। आ कनी दाई के साथे लऽ के आउ। दाई। लऽ के आउ। आरो हम चाय जे हाँ। छै। लऽ के आउ। आउ। अबियौ। बेटी। जी पापा। लड़की को अच्छा से देखना। आबि गेलै सरकार, आबि गेलै, आबै है। बैठाइए, सामने बैठाइए। ई अपने के लड़का भेलै की? यही ना लड़का हुआ मेरा। कहाँ रहै जो छथिन? बैंकॉक में रहता है। ओ, बैंकॉक में रहै। हाँ। कोनो नौकरी करै छथुन की? क्या? नौकरी चाकरी करै छथुन बैंक में, बैंकॉक में की? करता नहीं है तो, हैं? चल। आओ, आओ कन्या, आओ। ए, एहि के संग आटा। ओ। यही लड़की है आपका? हाँ, इहे भेलखिन लड़की। ई हमर बचिया भेल। ठीक है, कहिए बैठने के लिए, बैठने के लिए, आइए बैठने के लिए बेटा। हाँ पापा। चाय पियो, चाय पियो। कनि हमरा दाइ के चाय पड़ाइ। चाची मुँह बैस के कुर्सी लखी। चुना लाल जी। कैसे चाय पापा? कैसा चाय दे दिया, कैसा चाय दे दिए? हाँ? पूरा पेन छुट छुट चाय है, इसमें दूध का जरा सी नहीं था, खाली पानी दिख रहा है। अरे बेवकूफ समझे हैं? अरे केहन बात बाजै छथिन, दूध वाला चाय छै, कहै छथिन पानि वाला छै। हम तऽ दूध डालि कऽ बनेने छलियै चाय। देखिए, ज्यादा आप मत बोलिए, है ना? गार्जियन से बात कर रहे हैं। कौन है ये जनाना? ई बगले के पुतोहुए लगथिन। हाँ। तो बगल के हैं तो बगल नहीं तो बात कीजिए। लबर लबर बीच में बस्ती है। बस। लबर लबर। बस बस बस, कोनो बुच्ची। तरह के त्रुटि हेतै तऽ क्षमा कऽ देबै सर। हाँ, बुझते हैं। कत्ते तक पढ़े हुए हैं? जी, एहि बेर हम मैट्रिक के परीक्षा देबै। चूना लाठी, अरे पगला गए हैं आप? हैं? ये बात सब खोल के हमको काहे ना काहे फोन पर हैं कि मेरी लड़की जो है मैट्रिक का परीक्षा इस बार देवे करेगी। देखियो सरकार, एहि बेर दसमा में है, अगला बेर दसमा के परीक्षा देतै, इंटर में नाम लिखा लेतै। पापा, बस भऽ गेलै। मैट्रिक भी नहीं पास हुआ है। वही तो कह रहे हैं, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, हैं? और आपकी बेटी जो है मैट्रिक का पैसा देवे करेगी। मैचिंग कर रहा है, किनको किनको मैचिंग कर रहा है? देखियो सरकार, अहाँ देहरी पर हमर बेटी चलि जेतै तऽ यहाँ ग्रेजुएशन कराओ चाहे जे भी कराओ, आ चाहे हमरा बेटी के नहिए पढ़ाओ। अरे अहाँ के आदमी रहत, रिश्ता अहाँ जे भऽ जेतै तऽ ई आगे जते पढ़ा सकै छथिन ओते दाइ पढ़थिन, कियाकि पढ़े में बहुत तेज छथिन। अच्छा ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं है। जहाँ तक पढ़ी है ना, उससे आगे जो है मैं तुरंत जो है डिग्री प्राप्त करवा दूंगा। ठीक है ना? क्या बेटा? हाँ पापा। अरे वो जो फुलचुनिया मैडम है, हाँ, हाँ। वो कब काम आएगी? हाँ पापा। उसको तो पैसा देंगे और तुरंत जो है एम बी ए का डिग्री बना देगी। आय? सही पापा। चुना लाल जी। तऽ हमर बेटी पसंद भऽ गेल सरकार? पसंद है, पसंद है। चलू जाय। देखिए। जाय हो। दाइ, रिश्ता तऽ हमरा लागै छै कि भऽ जायत, बहुत खुशी हमरा मिल रहल यऽ। देखिए चुना लाल जी। जी। अरे आपसे मैं एको गो पैसा नहीं लूंगा। एको गो पैसा नहीं? ना। यो सरकार, अहाँ के चरण कहाँ है? अहाँ तो साक्षात भगवान छी, भगवान। अरे पूरा देवता बात आप छी। सुने कहाँ? यहाँ- उठिए, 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 पूरा बात सुनिए पहले, उसके बाद कोई दिमाग लगाइए, बुझे कि नहीं बुझे? देखियो, पूरा बात एहिमे सुनै के की बात छै। आय एहन कम इंसान रहे जे बिना दान दहेज के बेटा के बियाह करे है। आय, अरे हम हाँ, इस तो विवाह साक्षात में जो है, हम जो है एक भी पैसा नहीं लेंगे। जाय हो, हे माँ भगवती, हे माँ भगवती। जे ने सोचे छलहुँ लेकिन- ओहने भेल हमरा बेटा। लेकिन बात में लेकिन है। लेकिन। मुझे हमारा बेटा का जो है कुछ मांग है, कुछ ख्वाहिश है, समझे कि नहीं? उसको मात्र पूरा करना है। क्या बेटा? जी पापा। क्या मांग है तुम्हारा, कह दो ससुर जी को। ओ, मेरा एक फोर व्हीलर गाड़ी चाहिए। फोर व्हीलर गाड़ी? हाँ। फोर व्हीलर गाड़ी। समझ गए ना? और पापा, एक गले में चेन चाहिए। क्या कहा? पापा, एक गले में चेन चाहिए, सोना। गले का चेन चाहिए, सोना वाला? सोना का। एते कतऽ से हम दऽ पेबै? गरीब आदमी छी हम। तऽ सोचै छलहुँ कि जे 1 लाख 1.5 लाख में भऽ जेतै तऽ अपन बेटीके बियाह कऽ लैतहुँ। एते डिमांड कऽ रहल छथिन। भौजी, हाँ सुनै छी ने? हाँ, हम तऽ सुनकर पापा कहलखिन कि हम कुछो मांगबे करब, 1 रुपया नहि लेब, लेकिन हिनकर बेटा तऽ ई सब डिमांड करै छै जे कि हमरा सबके सपनो से दूर छै। अरे दाइ, अहिना बेटा वाला मांगै छै, लेकिन मैनेज भऽ जेतै, अहाँ चिंता करू ना। पापा, एक चीज और, एक अंगूठी भी चाहिए, सोने का अंगूठी। ओ, सोना का अंगूठी भी चाहिए? जी पापा। मिल जाएगा, मिल जाएगा। जी हाँ, की सब मांग करै छियै? मांग करते जा रहल छै, करते जा रहल छै, ओ भी एते महंगा महंगा। अरे दाइ, की करू? समझ गए ना? ये मेरा डिमांड नहीं है, मेरे लड़के का डिमांड है। हाँ, क्या बेटा? जी पापा। तो ये सब दाम जो है पूरा कर दीजिए और बेटी का शादी कर लीजिए। देखियौ सरकार, अहाँ तऽ हमरा ऊपर कतेक बड़का बोझ नहि दऽ देलहुँ कि हमरा तऽ मुड़ियो उठे लायक नहि छोड़लहुँ। क्या कहे आप? ज्यादा वजन दे दिया आपको? जी, ज्यादा वजन। ए चुनाला जी, एते जब डिमांड मेरा बेटा का पूरा नहीं कीजिएगा तो कोठा वाला घर और बाबरी वाला बोर्ड देखते रह जाइएगा, देखते रह जाइएगा यार। देखियौ सरकार, तैयो गरीब आदमी ओते कतऽ से दऽ पायत अहाँके? तो नहीं दे पाइएगा। हमरा बाबूजी के कहि रहल छै। सही बात कहि रहल तो। अरे देखो आले त नीक जकाँ देखते ना, और जितने दे सकते हमर बाबू ओहन बात कहते ना, और एते ज्यादा ज्यादा मांग ऊपर से बेचती। बेटा। जी पापा। चलो, ये पार्टी लेन then करने वाला नहीं है। चलिए। जा। पापा। रुकू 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 रुकू, कहाँ जा रहल छी अहाँ सब? आप लोग कौन है? हम? हाँ। अरे हम भेलियै हिनकर बेटा आ ई भेलै पुतोह। ओ तो तब से नहीं थे आप लोग यहाँ पर। आब निकलि के आयल, आब निकलि के आयल। तखन से कुटुम्ब बैसल छल तऽ एको बेर नहि आयल, आ जब जा रहल यऽ कुटुम्ब तब आयल निकलि के घर से बाहर। तो आप इनका बेटा हुए? हाँ। और ये उनके पोती पुतोह? हाँ। देखै छियै भौजी, तखन से एको बेर देखला नहि एलैया। हाँ, जब बुझल के बेइज्जती भऽ रहल है तऽ दही में सही लगबै चलि एलै। बात कहि रहल। कमरा छू ले। आपसे मिलकर मुझे बहुत खुशी हुई। हाँ हाँ हाँ। कह रहे थे कि आपके पापा को जो डिमांड करे वो पूरा नहीं कर पा रहे हैं। कहते हैं गरीब आदमी है, कहाँ से देंगे, कहाँ से देंगे, ऐसे विवाह होगा? हाय, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, बैंकॉक में रहता है, फिर ये मिल जाएगा। की हवा पानी निकलि गेला? छल छल करै छल, लट लट करै छल, बेटी के बियाह कऽ लेबै, कऽ लेबै बेटी के बियाह, कऽ ले लेला, कऽ ले बेटी के बियाह। अभी बाबूजी कहलखिन हम खून बेच के बियाह हाँ। करबै बेटी के। एको पुआ खून निकलल कि नहि निकलल? शरीर में से हैं साबुन से कथी पानी पानी भेल छा? मुड़ी उठा के बना ना, अभी बकार नहीं है हैं। बाप रे। यौ, हम तऽ पहिले कहने रहियै कि एकटा भिखारी लड़का है, ओकरा से बियाह करा देला, आ से बुझे हमर बाप नहीं मनलकै। करेक्ट करेक्ट, यही करना चाहिए था इनको, लेकिन बिना मतलब के माथा पर टेंशन। बाप के पढ़ पढ़ के देखबै छलै, पढ़ पढ़ के कि बाबू हम देख कते पढ़ल छी, तऽ ई छौड़ा के सामने इंग्लिश बजही ना, बजही ना। तोरा हम कहै छियौ कि कतनो पढ़बे नहि तऽ बर्तन भरा चूल्ही चौका करबे। अरे बस कर कनिया। आ एकरा में देखियो, एकरा मुखिया के बेटा पुतहु एतऽ कोई नहीं, आ ई दीहो रानी भऽ के छल छल करे लटलक। बस करू मंगला बउआ। अरे चुप। कथी बस करू हैं? अहाँ सब जे छै, अरे केकरा के नहि जाइ छै बेटी? कहै छै एके गो के बेटी नहि होइ छै, बेटी समाज के होइ छै। आइ हमरा जब फूफी से लगा दिया ताइ हम अहाँके आंगन एली। हाँ हाँ। ए, ओ आंगन अइलियै लेकिन बेटा पुतोह के झगड़ा लगबे छल। अरे उ तऽ ई इंसान के अपन पड़ोसी अपन ही तऽ झगड़ा फसाबे दुनू बीच। हाँ। ई तऽ जनी देखबे खीर और तनी नी जाए लगबे खीर। भीड़। चमन चिकनी है, चमन चिकनी। हे भगवान, ई केहन बात बनि रहल है? आइ तक हम ककरो आगि नहि लेसलियै, जहाँ तक आगि सुलझा देलियै, लेकिन कहै छै फोफी सुनि रहलियै अहाँके भाई बुझल। सुना लाजी रे, बेटा आपका ठीक कर रहा है। जब क्षमता नहीं है ना बेटी का शादी का है तो किसी भिखमंगा के साथ कर दीजिए, फ्री हो जाइएगा आप, फ्री हो जाइएगा। सुनू ना, तऽ कहिया के डेट फाइनल भेलै? कौन की चीज? कहले अहाँ? भिखमंगा के साथ हमर शादी? भिखमंगा के साथ? यार नहीं तो क्या? भिखमंगा के साथ? हाँ। अरे कैला कैला तो भिखमंगा के क्योंकि साथ? आपके पिताजी के पास पैसा नहीं है। अच्छा। हाँ। पैसा नहीं देगा मतलब कि कोई भिखारी के साथ शादी हो जाता है? बिल्कुल नहीं। तो तब अहाँ की करले मुंह उठा के हमरा आंगन में? पहले नहीं सोच लिया? हाँ, खबरदार जे अखन के बाद एक बार भी और नाम ले ले के भिखमंगा के साथ शादी कर देता, मुंह न जलाब अहाँ के, हम आंख निकाल के हाथ में गोटी खेलेला। बेटा। हाँ पापा। डर लग रहा है। पापा, लड़की बहुत जबरदस्त बोल रही है। देखो, खिसियाया हुआ है। ओ। मामला जो है बहुत बिगड़ जाएगा। हाँ गेले। तुम पापा। कुछ नहीं बोला, बुझा? ठीक है पापा। हाँ, ऐसा करते हैं, हम लोग यहाँ से भाग चलते हैं, भाग चलते हैं। चलो पापा। हर भौजी, अहाँ की कहलियै या? बड बाप के पढ़ के देखबै छलियै। आँय, कतबो पढ़ लेबै तऽ चूल्ही चौका करहे पड़ता। सही बात कहै छी। गलत सोचिया, गलत सोच है अहाँ के। अरे आजकल के जमाना में बेटी पढ़ के की नहीं केलकै या? भौजी, अगर पढ़े लिखे है ना तो बेटियो इंजीनियर बने, ऑफिसर बने है, बड़ा बड़ा पद पर नौकरी करे है। लेकिन अहाँ सन जे घटिया सोच रहते, जब पढ़ले रहते तऽ घटिया सोच रहबे करते ना। और बात ई रहले कथी छै चुलिया फुकबै हम एक न एक दिन यहाँ पढ़ाई कर कर का। हाँ, ऊ काबिल बन के देखा जे कि अहाँ सोच नहीं तो आवे सपना में, कहियो सोच नहीं तो नहीं। अरे हमर बाबूजी के पाग गर्व से ऊंचा होते तेहन नाम करबै एक दिन हम। कहाँ ना बेटी चूल्हा फूकते ना बर्तन बासन मजते, यह काम रह गेलै बेटी के, यह काम। आय ए, तू ज्यादे बोले छा, बेसी नहीं बात। अरे बुझली तू ना? तो चुप रह, तू चुप रह। हम मगिया कभी चुप रहूं? घर वाली के सारी कर्म जो नुका के रहे छा। मगिया हा तो मगिया हा। आय हो बाप के कोई और के बाहर के बेइज्जती करे है, ओकरा से तू मिला छ दही में सही लगबै छ। आय ई केहन के बेटा? बेटा you होय है जे कि बाप के कतो कोई बेइज्जती कर तो ओकर हाथ उखाड़ के फेंक दे है, ओकर मुंह नचले है। अपन बाप के बेइज्जती कोई बेटा नहीं बर्दाश्त कर सके, लेकिन तू कखनो हमर भाई भय न सकै छै, कखनो हमर बाबूजी के बेटा भय न सकै छै। अगर रहतो ओकर असली बेटा ना तो ओते बेसी सुनबे न करता अपन बाप के खातिर। बेटा लाल। जी बाबूजी। जल्दी भागो यहाँ से। चलो पापा। मामला गर्म हो चुका है। चलो ना। नहीं तो कुछ हो सकता है। हाँ हाँ। से की की चाही की की चाही दहेज में ये सुअर सन के मुंह काला के करिकबा के कर उठा के पापा। आ कका से चार चक्का चाहिए चार चक्का हां कथी कहले सोना के मटका चैन चाहिए गला में कुत्ता के पट्टा बांध देवे तो नहीं होता है कुत्ता के पट्टा अरे हीरो के औलाद चश्मा निकाल इसको भी निकाल मेरा चश्मा। बेटा कुछ नहीं कहिए अच्छा हाँ आपको नहीं कथी पता कुछ नहीं कहिए तोरा के कहे देखिए बैंकॉक में रहता है मेरा बेटा बैंकॉक में रहता है तो जाके कहीं बैंक मारिए बैंक मारिए और मेरे सामने जवान मत चलाइए ठीक है ना नहीं तो दोनों ही चश्मे का शीशा फोड़ देंगे ज्यादा जवान चलाते हैं चार चक्का गाड़ी चाहिए मोटा वाला चेन चाहिए सोना का हाथ में अंगूठी चाहिए ना हम कुछ नहीं लेंगे हमारा बेटा लेगा ना ये सच वाला दोगला तो तू है तू है दोगला कहाँ दोगला शादी नहीं करेगा शादी नहीं करेगा अपने बेटे का नहीं नहीं इस करेंगे गरीब का शादी नहीं करेगा नहीं करेंगे। हाँ? पापा नहीं इस काला वाला मुंह पे आता है दान दहेज लेने बैंकॉक में रहता है क्या हुआ वहाँ पे तेरे बाप का प्रॉपर्टी है बैंकॉक में हाँ कि वहाँ पे भाड़े पे रहता होगा भाड़े पे रहता होगा वहाँ पे तुम्हारा मुंह उठा के मेरे घर नहीं आना रे मेरे घर नहीं आना कभी नहीं कभी नहीं कुत्ता सा हाँ? चार चक्का गाड़ी देती हूँ आजा जय दियो दहेज के लोग इंसान शर्म से जाकर कहीं डूब मारो दोनों के देख लेबो देख लेबो तो की कह लेबी हाँ, हाँ, करबै, देख लेबो करबै। बाजे से नहीं होय है करहु से होय है एक दिन तोरा कह के देखेबो हम अरे हमर बाबू हमरा साथे है हाँ, हाँ। हमरा साथे हाँ, हमर देख बाबू। लेबो, छोड़ो ना बता हमर साथे है ई गलफुलिया से की मुंह लगबै छै चलू ना चलू चलू हाँ, मुंह लगबा लायको ने छोड़बो हम कहू तो देखलिए भौजी हाँ देखलिए ना केहन भाई भौजाई है हैं? दहेज के लोभित इंसान छले आ नीक भेल हम तऽ कहै छी ओहन आदमी से रिश्ता नहि भेल से नीक भेल सही कहलिए नहीं तऽ की पता होता देख हमहूँ फंसि जेती सही बात बड्ड गुमान कर छले बैंकॉक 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 कथी छै मानि लिअ जकरा पता जकरा पास अते दौलत रहतै उ दौलत के लिए दोसर के सामने ना हाथ फैलाबे नहीं करते भीख मांगे जी का लगे जेना कि भीख मांगे आयल छले शादी करने शादी के रिश्ता करने आयल छले हन भीख मांगे आयल छले लेकिन भौजी हम कोना होते है केना होते हमरा तऽ टेंशन हो जाइए अरे किया है टेंशन किया कि देखे छियै जते भी लड़का सब देखे आबै छै जते भी घटकैती जाइ छै बाबू हो तऽ सिर्फ और सिर्फ दान दहेज के मांग करे छै लड़की पढ़ल होना चाही आँय? और हम तऽ ओते पढ़लो नहि छी आ सबके हम की कहलियै कि हमर बाबू साथ यऽ हमरा हम पढ़ि कऽ ओ काबिल बनबै जे कि कहियो कोई नहि बनल होते तो वही हौसला बढ़ा देखे नहि छी सबके कहे खाली बेटी की कर सके है बेटी बस चूल्हा फूकतै चूल्हा चौका में रही बर्तन घिसते बेटी किछ नहीं कर सके है लेकिन नहीं भौजी बेटी कुछ कर सके है ना हाँ किया नहीं बेटी कर- आगे बढ़ सके है ना हाँ अरे वही तो हौसला बढ़ाओ और आगे बढ़ के दिखाओ ताकि इंसान जे कहै छै चूल्हा फूके के लायक बेटी छै उ नहि आगे बढ़ के देखाओ बेटी की नहि कऽ सकै छै अरे बेटी चाहे तऽ प्लेन चलाबै छै बेटी चारि चक्का से चल चलाबै छै तऽ बेटी की नहि कऽ सकै छै सही भौजी आइ काल्हि के युग में जहाँ देखियो वहाँ बेटी छै हर दफ्तर हर कुर्सी पर बेटी छै तऽ हाँ और हमहूँ अपन हिम्मत नहीं तोड़बै हमहूँ अपन अपन हिम्मत नहीं तोड़बै भौजी और एहिमे हम साथ देबै बाबू बाबू तू किया कने छा बाबूजी बैठथिन अरे ई किया निराश होइ छथिन कहै छै खराब जब छूटै छै तऽ नीक एतै और ई जे एखन से ई हिम्मत हारि देथिन तऽ दाइ के फेर के सहारा बनतै बाबू तो चिंता नहीं कर किनको कहना नहीं कहीं जे भी होए है अच्छे के लगी होए छै सही बात कही बुझलो नहीं अरे ई गेलै तऽ की भेलै हर होनाइ तो भी अब हम तब तक नहीं शादी करबै जब तक हम कोई काबिल नहीं बन जेबै जब तक हम कोई नौकरी चाकरी नहीं करबै कियाकि हम तोहर बेटी छै ना बाबू और तोरा हमरा पर विश्वास है ना तो जहिना हमर बाबू के हमरा पर विश्वास है जहिना हमर बाबू हमरा पर विश्वास करे तहिना अपन बाबू के विश्वास पर हम खरा उतरबै और एक न एक दिन नौकरी हासिल कऽ के रहबै ताकि लोग हमरा से मिले खातिर तरसे।